अतक के झुमका नहीं पहिरब दरभंगा सँ मंगा दिया। अतक के झुमका नहीं पहिरब दरभंगा सँ मंगा दिया। यौ सैया, यौ सैया, हम पैया पड़ै छी हीर बाजुरा दिया। यौ सैया, हम पैया पड़ै छी हीर बाजुरा दिया। हाँ हाँ, उमक ले, नाच ले, नाच ले। बेटा, जेना बुझायो कि छाइया खाली के दलको त नहीं त भाई उमक ला जा मोबाइल रे त तोर पप्पा नहीं देलको किन के त की भ गेलै? तू त देलही ना। गे गे, कनको तोरा छमेदाली ले तो छोड़ ना, कन एना नहीं चलते। ई मोबाइल चोली के छै आ एना जे इंस्टाग्राम पर रील बना बना के भेजै छी, फेसबुक पर भेजै छी, लोग सब देखतौ त की कहतै? चोलबा के my देखी केना मोबाइल पर नाचि रहल छै। अगर ओतबे नहि, अगल बगल के लोग सब देखते त कहते, देख चोली के मोबाइल हैया है। पकड़ा जेबै, फांसी पर चढ़ि जेबै, फांसी पर। छोड़ रहू सब बात। आ ले। खाली एकटा हमरा सेल्फी लऽ लेना, फोटो खींच ले। देना। ए ई मंगलसूत्र तू पहन लेबही निकालि के? हाँ, रील बनबै छलियै ई सब पेहर के, नीक लागै छै बौआ। गे मोटकी, तोरा के कहने छलो निकालि के पहले जाई? त चोली के है ने गे। चोली। कि चमल बाबू के बहू के गर्दन में हम घींच लेने छलियै। हाँ। शंकर बाबू के? हाँ, अगर वो देख लेतो त कहते कि आबे देखाओ चोलिया हैया पहनले है हमर वाला। हाँ, झगड़ो कर दो, ऊपर से पुलिस केस में फंसा देतो। हाँ, जिंदगी भर के लिए जेल में चल जेबा, चल जेबा कि नहीं? नहीं, खोल लिया, खोल के राख ले छै। खोल के कतौ राख जेबै हम? ली। नैरा जेबै तऽ पेरबै, नानी गाँव जेबै। नानी गाँव जइहा तकर बाद पहन के जइहा। आ ई छाली तोरा के कहने छलो तेले? के कहने छलो ई छाली तोरा? रील बनबै ला पहिर लिए। बस, लील बनबै ला पहलिए। हाँ, तोरा नहीं पता छौ, ओहि दिना कपलिया जे अपना गाँव में आयल छलै झाड़ी बेचै ला, ओकरे मोता में छलै ई झाड़ी, चोलेलियै। हाँ, ओकरे मोटा में से चुरा लेली छै? हाँ तऽ चोलेले नहि छलियै, तोरा की बुझेलौ? हाँ, की हमर बाबू खरीद के तोरा देने छलौ? बाबू के बीच में कथी ला घसीटे छी? हे, केना ने घसटियै? बाबू ने भेजे, तू तऽ हमर सबटा शौक पुराबै छै। हाँ हाँ, छह केना ने पुलैयो, केना ने पुलैयो गे? छह के कमाइ पर तऽ कहियो छुप के ले नहि। धैन हम, धैन चूना लाल जे तू एते ऐछ मच कहि रहल छै आ एते झमान चोला चोला के दै छौ। खाना परस दियौ। खानाइ छोड़, देखियो केते बलका अपन हाथ मारि के एले एले, हाथ मारि के झाड़ के। अरे बौआ, एहिमे की सब होतै रे? एहिमे की हेतै? बहल भैया आबै छलै, बुझली, बाहर छै स्टेशन पर, जनैते एलो मे तनैते ओकरा पाछा पड़ि गेलियै। पाछा पलते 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 एना कऽ के लूझि के भागलियै, छाला के पटरी पर गिरा के कूदि गेलियै। हाँ, तब तऽ हाँ। बुझाइ बाप रे, जंप मारि देलही। जंप मारि देलियै कि तोरा के बुझाइ छौ हम आब छोटा मोटा चोल छियै गे? खोल आब ना तऽ देखे। एकदम भयानक चोल बनि गेलियै। अरे भयानक। बौआ, बाहर से लेते में दाल बुटार होते, दाल तेल साबुन सब होता है। गे लंग बिलंग के सामान हेतै आ पाइ कौड़ी हेतै इएह में ना। देख ले, पाइ कौड़ी सब दे। अरे थूना लाल की मम्मी है, ए थूना की मम्मी। जी मास्टर मास्टर, साहब। छाप चुपिया जी मास्टर साहब हैं, मुंह का सुनरी या चाल छुछुनरी, यही सब आप करते हैं हैं? बेटा को संस्कार नहीं सिखाते हैं। कहते हैं मास्टर को जो है काला पकड़ के मारो और पीटो, हम्म? केहन बात बाजै छी मास्टर साहब? हम किया कहबै अपना बच्चा जो के? विद्यार्थी को चरण पकड़ के गोर लगना चाहिए, प्रणाम करना चाहिए, ये पर से काला पकड़ लेता है हमको, चट्टा कहीं का आए बुझाता रे आए। मास्टर साहब के किया तू कलर पकड़ ले छिन? के मसल बाजू बाजू का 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 का। फिर मास्टर बोलता है तुम आए, गुरुजी बोलो, गुरुजी। ए बाप रे ललुआ, ए बुझे तो? एकरा की कुल छी देबी, एकरा की कुल छी? देखिए संस्कार। बात कर लैया। रे आपके बेटा को तो हेड लिस्ट में नाम है स्कूल में, साइकिल चोरी करके भागा था ई अनर्जीत सर के आए? जी छल के? हाँ। के कहला, के कहला हमर नाम? के कहला? देखो। हम ये हम स्कूल नहीं का करेंगे। सारा विद्यार्थी कर रहा है, मास्टर सब मिलके कर रहा है तुम्हारा ही नाम। ए मास्टर कोन साहब विद्यार्थी इतना कहला? संग तोरा के भाग गया। छोटिया पकड़ लेबै, कोनो विद्यार्थी कहत हमर नाम? बस। ठोठिया पकड़ लेगा। संस्कार नहीं है कनको आए? एको दिन का हाजिरी तुम्हारा इस में नहीं बना हुआ है। स्कूल तुम जाता है कहियो? केहन बात बाजै छी? नहीं जी, की करबै, की करबै यहाँ? रे छौड़ा देखिए रे। बताइए। निकालो के कपाल फोड़ देब, नहीं तो निकल जाओ हम लांग। देख लीजिए, देख लीजिए बच्चा छै कितना मास्टर बदतमीज है। साहब, नहीं बुझै छै। ये सब ढीले आपका है, आप बच्चा को मन बसाए हुए हैं आय? केहन बात कहै छी आँय? एक तऽ कते मुद्दत से जे छै ई छौड़ा हमरा भगवान जी देल छथिन आँय। बताउ, आ माय पर ने कंदुला छिड़िएतै तऽ कतऽ जेतै रे? किया बाजै छी मास्टर साहब से कह। पढ़ाई लिखाई जरूरी है कि नहीं आपके बच्चे का? कहिए, कल जो फेल हो जाएगा विद्यालय में तो आप हमको ही उपराग दीजिएगा कि मास्टर नहीं पढ़ा था, था हैं? स्कूल जब नहीं करेंगे तो हम कैसे उसको पढ़ाएंगे? उ त बात छोड़, हमारे ऊपर भी जवाबदेही है ना। अहाँ जे छै स्कूल में अगर अंडा देबै, खिचड़ी देबै, तरह तरह के भोजन आब स्कूल सब में सरकारी में मिले छै, ई सब जे देबै त हमर बेटा त जैतै ना। अहाँ नहीं दै छियै त अरे जैतै अंडा नहि। हम थोड़े देते हैं, वो तो मुर्गी देती है ना। उएह कहली। सब चीज का आवंटन आता है, वो विद्यार्थी को दे दिया जाता है, लेकिन जाएगा तो- देखो देखो देखो, छोटा को देखो, तम्बाकू खाना मेरे सामने में आए। चल खसु तोरा एकरा सामने में पूरा बंद कर, पूरा बंद कर। ये चुप ना, ओहि मस्तलवा के पाइ के खाइ छियै। तू तऽ बाजबे नहि कर, तू बाजबे तऽ हम अरे आप देखिए, आँख खोल के हिम्मत देखिए बच्चे को, गुरु के सामने में खैनी खा रहा है। ए, कितना जो है अथी का बात हुआ। ए, शर्म देखियौ नाम का आइ काल्हि के ते फैशन भऽ गेलै खैनी आ गुटखा खाय के। हाँ, फैशन हो गए, फैशन हो गया। आप ही मन बढ़ाए हैं बच्चा को, आप ही मन बढ़ाए हुए हैं, हम दूसरे को गलती नहीं देंगे। हम्म? बुझाता कि पता फैशन हो गया। मास्टर साहब हर हमेशा जे छै अहाँ देब, जहन हमरा सामने हमरा बच्चा के एते दबारै छी तऽ स्कूल तें ने नहि जाइ छै। अहाँ कोइ ठीक छै डंटो से मारैत होबै हमर बच्चा के। हाँ तो बच्चे को जो है अपने घर में बंद कर रखिए, बंद करके रखिए ताला मार के, कहीं निकले नहीं। भेज आता अच्छा अच्छा भेज। कहली अहाँ जाउ, हम बेटा के भेजबै स्कूल। हाँ हाँ, हम तो जाइए रहे हैं, अब भेजिए नहीं भेजिए उसका मतलब नहीं है, लेकिन एक बात आप ध्यान रख लीजिए मन में, आज ना कल कोई तरह का बात हो जाएगा आपके बेटा को तो फिर कहिएगा हमको कि मास्टर बा क्या कह के गया ए था। गुल्लू जी कनी खैनी खा लिया। देख लीजिए, देख लीजिए संस्कार, यही सब संस्कार की बात होती है। हम क्या सिखाएंगे जब आपके आप नहीं माँ होकर के सिखाती हैं तो हम क्या सिखाएंगे। कहली मास्टर साहब चाय पी ले बना दै छी। नहीं नहीं, हमको नहीं चाय चाहिए, हमको नहीं चाहिए। हाँ तो जाओ ना। चलते हैं हम, चलते हैं। भाषा के दूर दूर कीजिए अपने बेटे को, भाषा के दूर कीजिए। छाला के नहीं तो ई तो ऑल हमरा दिमाग चट जाए। छोड़ ना, हटा नहीं में देखी ना कोई सच के एमे देखा दै छौ की छौ भाई। ई तऽ चोरिया है, ई कपड़ा है। ए चाद पैसा पैसा दे दे, पैसा गई दे अरे तनी के तनी गया। बुआ रे तू सैया सब लाख नबे, लाख नबे। ला नहीं सब हम रखबो बक्सा में राख लेबो लाना। देखी के तो पैसा आइ खाली एक वो कपड़ा झाल लिए तो ये तो पैसा निकाल ले, अगर पूरा कपड़ा झाल में के तो पैसा निकाल दे तो का बिया के चला करा चला करा। आर किछु होते रे गहना जेवर सब होते देखी ना। गे गहना जेवर बाद में तू देखत ले, पहले पैसा ला, पैसा ला। रे बुआ बस ना, लेकिन एकटा बात की कहा लियो जे बाहर से जे अबैत होतै आ ओकर ई बैग तू चोरा लेली हँ, हाँ। ओकरा पर की बीतैत होतै से नहीं जान। ओहिले तू कथिला घबला छै मैं? हाँ, उ आब कतऽ हेतै नहीं हेतै ओकर चिंता छोड़। हाले ओकर बैग चोरा के आनलियै हन, अपना सबके खाली मले माल भऽ जाय के है, मले माल। या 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 ए पैसे पैसे।